नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। बिहार सरकारक पूर्व पीएचडी मंत्री एवं बेनीपट्टीक वर्तमान विधायक विनोद नारायण झा मैथिली भाषा के शास्त्रीय भाषाक रूप में अधिसूचित करेबाक हेतु एकटा विस्तृत पत्र आइ बिहार सरकारक शिक्षा मंत्री विजय चौधरी के देलनि अछि। एकर जानकारी स्वयं विधायक श्री झा सोशल मीडिया पर एकटा पोस्ट करैत देलनि। पोस्ट में बेनीपट्टीक विधायक विनोद नारायण झा लिखलनि अछि जे पछिला दिन बिहार विधानसभा में मैथिली भाषा के शास्त्रीय भाषाक रूप में अधिसूचित करेबाक लेल हम गैर सरकारी संकल्प अनने रही, जाहि क्रम में माननीय शिक्षा मंत्री द्वारा देल गेल जवाबक आलोक में ई पत्र देल गेल अछि। ओतहि पत्र में श्री झा लिखने छथि जे मैथिली भारत सरकार द्वारा शास्त्रीय भाषाक रूप में अधिसूचित होयबा लेल निर्धारित सबटा शर्त पर ठार उतरैत अछि, तें मैथिली के ई अधिकार भेटबाक चाही। विनोद नारायण झा आगू लिखैत छथि जे मैथिली भाषा के शास्त्रीय भाषाक रूप में दर्जा भेटला सँ वैश्विक स्तर पर अनुसंधान, प्रकाशन सहित मारिते रास लाभ भेट सकैत अछि। मैथिली भाषाक लिपि तिरहुताक संवर्धन आ संरक्षण में सेहो ई दर्जा मीलक पाथर साबित हैत। तऽ कुल मिलाकऽ भारतीय जनता पार्टीक बेनीपट्टी सँ विधायक विनोद नारायण झा द्वारा मैथिली भाषाक लेल उठाओल गेल ई एकटा नीक डेग कहल जा सकैए। बस देखब शेष ई अछि जे एहि पर सरकार कोन तरहे पहल करैए। अपने लोकनि देखैत रही समदिया डॉट कॉम।